चौरचन पाबनि करबै गे सखिया तू सब देखा अबिहे गे चौरचन पाबनि करबै गे सखिया तू सब देखा अबिहे गे तू सब देखा अबिहे गे सखिया दीप तू जलबिहे गे चौरचन पाबनि करबै गे सखिया तू सब देखा अबिहे गे चौरचन पाबनि करबै गे सखिया तू सब देखा अबिहे गे ये छोटकी बनल पूरी या या दीदी पूरी तऽ कखनी बन के तैयार भऽ गेलै आ अच्छा। दूध ला देला हिनका कखनी कहलियन एको बार के दूध के सुरवार करे छथिन गई माय गई दूध नहीं आयल छै कखनी दूध बाप लेलखिन रौ के दिया के दैया बुझो बात बात में बिसरा गेलिए दूध हम केना के जिया ना हमें मरोरियान करिए कि दूध लाबे जाइए आ ई मर्दावा कत जाके चिपक गेल है के बुझो त बाबू बाबू की भेला नहीं भर ला पाव ने तू कथी सब बोले छ नहीं कुछ हो तो तोरा पानी ला पानी ला पानी ला बाबू पानी ला नहीं कुछ हो तो दैया के दैया हमरा इमहर पावन के पड़ल या आई बुढ़वा चल गई आयल मा के नहीं उमर के दैया के दैया की हम करू से नहीं जान आई मर्दवा कत गेल है से नहीं पता दूध अखन तक नहीं आयल है, खीर नहीं बनले या कखनी की होतै नहीं होतै के दैया गे कुछो नहीं फुराय है केमर केमर करू केमर केमर देखू ये दाई की भेलै आय आइए ठीक छै ने बाबूजी ठीक छै से तऽ नीक जकाँ देखभाल करियौ कियाकि अगर कुछो भऽ जेतै हिनका मरि हरि गेलै तऽ छुतका भऽ जेतै पाबनि त्योहार कुछ नहीं होतै बाबूजी ठीक छथिन ने पानि चाही नहि बाबूजी सांस पकड़ के रखथिन कुछो नहीं होतै हिनका बुझलखिन ने हम तैयारी करै छी तैयारी करै छी हम ये कहाँ गेलहुँ ये कहाँ लिया गेलहुँ? पत्ता बैठल छी सुतल छी आइ घरमे लिया पल्लो लिया कल साल आनि देलहुँ हाँ यौ अहाँ कतऽ चिपक जाइ छियै अरे बैठल रहै छै कतौ की हम बैठल छलहुँ अरे इएह सब काटल के टाइम लागि गेल अहाँके सटनमा के पत्ता कतऽ बीमारी राखबै? सटनमा के बीमारी धले है अहाँके हाँ धरू, पत्ता जमरा राखू। जाइ है तमरा सेट जाइ बाबू के बाबू के देखियौ ना हाल की छी? की भेलै गे बाबू एहन बात नहि बाजा बाबू हम नहीं जीवो जुमरो जाइब रहल हम नहीं देख बाबू एना नहि कर तू जुमरो जाइब नहि किछु हेता तोरा नहि किछु हेता ये ये की आय ये की करै छी यहाँ तऽ देखै नहि छी से की करै छी हम आय ओ तऽ बुढ़वा के सीरियस हालत खराब भऽ गेलै दुनिया के हमरा नहि बुझाइया बुढ़वा जी अथिए ये ताहि दुआरे हम धरपड़ धरपड़ करि रहल छी कि धाय धाय हम पूजा पाठ के करे निपटा हम ना तऽ भऽ कहै छी ई सब छोड़ू बुढ़वा के देखियौ कनि बुढ़वा के देखियौ ये छोटकी पूरी बनल है के दीदी ई तऽ खाली पूरी पूरी हल्ला करै छथिन दूध ला एक जुग कहलियन भैया के सुनै छथिन ई पूरी बन गेल से हाँ हाँ ये ये कत के ले भरे पहिले यहाँ की कहै छै बुढ़वा मरि जेतै तब अहाँ दूध लऽ के अयबै तब दूध लऽ के अयबै आँय बुझा गे तऽ हमरा एहिमे की कहै छै आ एक भोर से तऽ हम छटपटा रहल छी दूधे खातिर आँय कतौ दूध मिललै कोनो अपना माल जाल पोसने छी गे जे दूध जाके गारि लियै भरि गाँव के लोग के दूध मिले अहीं के दूध नहीं मिले हाँ आँय जे भरि गाँव के लोक सब तऽ जाके पूछी गाम कहाँ कहाँ बौएले दू चारि गो हम बौएले तकर बाद दूध मिललै सरकार अहाँ के हाथ जोड़ के कहै छी चुपचाप जल्दी से जाओ दूध लऽ के आउ, हमरा खीर बनबे के तऽ बुढ़वा मरि जेतै मरि जेतै बुढ़वा देखियौ ठीक छौ हम कल खोदा काका के कहने छियै ओकर 8 बजे के टाइम है दूध के हम देखै छियै देख जाउ अहाँ देखै छियै जल्दी जाउ। ला ना गे बाल्टी ला ना लू ना तऽ जल्दी जल्दी हमरा तऽ ये पेड़ के राखि देबै पेड़ के हम दूध लेने आबै साइड में जाओ साइड में जाओ सटन में धले यहाँ के से बेरी बेरी दाई अहाँ बाबूजी के नीक जकाँ देखू नीक जकाँ देखू जुमरो जाइब रहल बाबू कहाँ जमराज छै हमर कहाँ देखै छियै जमराज के अरे तू ही छा तऽ भरला पाबन में हम दूध दै छियौ आ केओ आर हेतै ने तऽ नहि दितियै हम बुझली ने यहाँ तक हमर बापो तऽ चल अइतै तकरो नहि दितियै ले एक लीटर दूध भऽ गेलौ सही का बात कहै छा काका सही बात कहै छा अरे आइ जाके पता चलल हन कि माल जाल आइ पोसने रहितहुँ तऽ एते बौआ छिछियाइ नहि पड़िते हमरा आइ भरो दिन बौआ छिछिया के एकदम कतौ दूध नहि भेट अरे कतौ नहि भेटै छै पॉकेटो वाला दूध पर आफत सौ रुपया में आफत छै बुझली ने आइ एलै हन भिनसरे से लाइन लागल छलै 100 रुपया देलकै मुँह मांगा काका और दाख ना एक लीटर और दैये देख अरे नहीं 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 जहाँ दिलियो हो ना वहाँ में गुजारा कर जो विध कर विध कर बुझा चला जो जो अहे जे हो आ ई कलयुग में ना शुद्ध दूध भेटना बड़ा मुश्किल छै शुद्ध दूध अगर भेट गेलो ना तो बुझी भगवान के दर्शन भ गेलो से तऽ सही बात कहै छा सही बात कहै छा ताहि आइ दुआरे काल्हि के लोक सब दुनिया में के दै है शुद्ध दूध ताहि दुआरे देखै छी घरे घरे माल जाल पोसे लगले हन लोक सब तूहू पोस आ यहाँ कोढ़िया पानी नहि कर हमहूँ देखै छियै चारि चारि गो महींस रखने छियै मेहनत करै छियै तब शुद्ध दूध खाइ छियै छोड़ ना जे भेलै से बात के बिसरि जा कहलिया की काका हँ अहाँ ताँत उठि जाइ है ना तऽ आबि जइहा प्रसादी खा लिह हँ हँ प्रसादी तऽ खाए लेबै एगो तऽ मगर बाबूजी ठीक रहै छौ दूध तोड़ी के ओकरे लागि के तऽ हम परेशान भेल छी हौ की कहै छ कखन बुढ़बा टपकि जेतै से नहि जानि बौआ हम हमरा तऽ तऽ मुश्किल भऽ गेल अभी- पाबनो हैत कि नहि हैत कोई ठिकाना नहि नहि एहन किछु नहि हेतै ओकरे लागि के सब परेशानी चौकी सब ठीक रखतै बौआ बुझलै ने चलै छियै काका, चलै छियै। किछु हेतौ तऽ हँ हँ कहबा चौरचन पाबन परब महान पकल पूरी पकमान चौरचन पाबन परब महान पकल पूरी पकमान उगियहु उगियहु चौठी चान साँझुक बेरिया उगियहु उगियहु चौठी चान साँझुक बेरिया चौरचन पाबन बड़ महान पकल पूरी पकमान उगियहु उगियहु चौठी चान साँझुक बेरिया उगिया उगिया चौठी चान साँझुक बेरिया छोटकी ये देखियो ना जाके बुढ़बा के हमर डर होय हा बहुत देखियो ना बाबू बाबूजी ठीक छथिन यमराज पानी ला पानी ला हिनका किछु नहि होतन बुझलखिन ना पावन के बादे कुछ होतन हिनका ये कहाँ गेलू ये ये कहाँ जेबै आंगन में छी इधर दुरा दिया गेली दूध मिलल खाली मिलल दूध कते हो ये मेरे कतबे दूध लेली ये ये एके लोटा दूध देलकै कहाँ देलकै बेसी हम कहलियै दू लोटा दै लए एक लोटा देलकै की कहै छी एक लोटा में खीर बनतै हैं ऊ हो भाई मिल गेलो से भागे से हो अच्छा जिद ठीक करे है से मतलब राख ठीक है यहाँ से मुंह लगाई ना बेकार है के छोड़ के बाबू के की हाल है दूध आइन ला बाबू के खीर की हाल है खीर चढ़ा बाबू बाबू तऽ देखै छै केना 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 करै बाबू बाबू नहीं नहीं ई तू केहन बात बाजै छ बाबू केहन बात बाजै छ ए चौरचन पाबनि भऽ रहल छै अंगना में ए मरड़ के भांगतै के भांगते तू जिंदा रहबाक तब ने तू भांग भाग बाबू नहीं तोरा कुछ नहीं होय देबा हम कुछ नहीं होय देबा तू चौरचन पावन के तू प्रसादी खाइए के तोरा कुछ हेतौ हे चौठी चान हे चौठी चान गोर लगै छै हम तो चाहै छी कि नहि तो निके निके ई पाबनि भऽ जाय हमरा तऽ जी टांगल यऽ कि कखनी बुढ़वा मुंह खोलते फटक से परान बाहर निकल जेते ताहि के कारण घबरा रहल छी हम गे माय गे माय की हम करू ये छोटकी ये ये विधि में लागल छी यहाँ जल्दी फटाफट करू ना हमरा नहीं बुझाइया बाबू राति भरि जिया हाँ? ना बाप रे बाप ने हम जल्दी केना करै छी। ओकर मुंह कान देखै छी हमरा तऽ अपने जीव उड़ल या ये हमरा अपने ये जल्दी की कहै करू, छी? जल्दी करू, हाँ, हाँ, कते ये ये दिन छोटकी लागल। खीर बनल लाओ कन्या कन्या खेर दियौ खेर दियौ मनुष्य कहे कने तने भाग ना तू हमर भाग ना भावो लग तो भावो सटिया ला जाइ छै ये तऽ भीड़ै ला नहि ने गेलियै टाइम नहि ने भीड़ियै ये छोटकी खीर लाओ तऽ ला खीर निकालते तऽ छियै बड लेकिन ई हड़बड़ा जाइ छथिन की कहै छी देखै नै छी से हमरा ने बुढ़बा के की भेलै से देखियै देखियौ ने यहाँ उठि के कला चलि आबै छियै लौथ दीदी खीर बाबू कते देर जकाँ पाबन करथिन बाबू कते देर लगैली यहाँ कते देर लगैली हैं की कहै छथिन बुझियौ तऽ चूल्हा पर धुकुर धुकुर कऽ के बनैये कथी धुकुर धुकुर आँच देबै तऽ ओकर से तऽ नहि होतै बाबू दै छियै बाबू ना गई बाबू यौ की भेलै देखियौ ने कनि की भेलै अब बाबू अब बाबू या दीदी बाबू ये बुढ़वा नहीं की भेलै बाबू सुतल छलै नींद में मनसा कही के तऽ हमरा केला बजेलियै हैं दीदी लए कैला तऽ झूठो के अकरोहर के तिरपे छन के ने हमरा लग में हम की करियो गे हम तऽ देखलियै तऽ बाबू केना नहि अठमट काटि के सुतल छलै हम तऽ कहलियै बुढ़बा गेलै मरि गेलै बुढ़बा दुर्जात भैया तम्मा करै छल बुढ़बा जिंदा छलै झूठो कहै कि मरि गेलै कनिया हमर कोनो दोष नहीं छौड़ी कल के बाबू मर गेले भैया तें हम काने लगलू साफे में देखले सुख मुगाइ छले तै दूर जो के चुप जाओ अहाँ जाओ अहाँ जाओ ओ तो रख देने छोड़ के हम दौड़ के एलियै बक, बक, दे दे हमरा ये जल्दी करना फटाफट करना जल्दी सर हे चौठी चाँद गोर लगै छियै जते बुझायल तते केलियै गलती सलती माफ करिहे अनजान सुनजान सबटा माफ करिहे जेना जेना भेल हम तेना तेना केलियै ओनाहितो धरफड़ धरफड़ में हमरा जे बुझायल से ठीक ठाक से केलियै कियाकि एक तरफ बुढ़बा मरे ला तबाह भेल छै लगैया प्राण छूटते तब प्राण छूटते ताहिके कारण में धरफड़ धरफड़ में केलियै अगर कुछ गलती सलती भेल होते तऽ धिया पुता समझ के माफ कऽ दिअ हे चौठी चा धिया पुता समझ के माफ कऽ दिअ माफ कऽ दिअ हमरा यै बाबूजी ठीक छथिन ना फोफी गई मैं स्वीटी गे दाई तोरा याद छलाउ अच्छा तो कते देर कर देली आवे में सबेर से कल एकते भैया अभी छोड़ के गए हैं अच्छा हाँ। छोड़ के चल गेला हाँ। हुनको लऽ के एकती नहीं उनको थोड़ा काम था इसलिए ओह केहन बात करै छी आ कुर्सी ला की भेलै ये ये हमर सहेली एलै यै अरे तोरी भाई जीजा जी हाँ ओ। क्या हाल है जी क्या हाल है आप बताइए अपना बढ़िया है बढ़िया है क्या कहते हैं विरोग में है अखन विरोग में ओ, क्या हो गया बाबू के सीरियस हालत ओ, खराब है बाबूजी ना की तबीयत खराब हो गया है देखते ना पानी के बोतल चढ़ा है ओ, क्या कहते हैं बाबू ये लाइक के हम परेशान है की कहै छी स्वीटी की कहै छी एहि बुढ़बा के तऽ लऽ कऽ धरफड़ धरफड़ में सबटा पूजा पाठ के सामान सब ओरिएली पोरिएली अब पता नहीं किछु गलती भेलै कि की भेलै देखी ना बार बार हिनकर सास छूटे है आबै है छूटे है आबै है तो कब से तबीयत खराब है? यमराज पास चल जाए सांस ओ, प्राण आ ओतऽ से फेर लौट के चलि आबै बढ़िया केले है बातचीत होइत रहते चल जल्दी देखै छी बुढ़बा आखिरी सांस गिन रहल छै तऽ जल्दी से हाथ उठा उठा लो नहीं तऽ पाबनि पाबने रहि जेतै दीदी आबत ना जल्दी बाद में बतियैथिन पहिले पूजा के बेर खत्म भऽ जेतै बैठू बैठ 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 अब उगियौ चौठी चान दर्शन दियौ अब उगियौ चौठी चान दर्शन दियौ सजल मरर छै भोग आउ देखियौ लियौ सजल मरर छै भोग आउ देखियौ लियौ अब उगियौ चौठी चान दर्शन दियौ अब उगियौ चौठी चान दर्शन दियौ सजल मारर छै भोग आउ देखियौ लियौ सजल मारर छै भोग आउ देखियौ लियौ अब उगियौ चौठी चान दर्शन दियौ अब उगियौ चौठी चान दर्शन दियौ अब उगियौ चौठी चान दर्शन दियौ यौ कहाँ गेलियै की कहै छियै यौ ओतऽ आउ ने प्रणाम करू ने भऽ गेलै से आउ सबके प्रणाम पाती करू दाइ चल प्रणाम पाती कऽ ले बाबुओ के उठा दी बाबू आउ चल ना कनि प्रणाम कऽ ले ना यौ कहुना के उठा के लाउ ना गोर लागू ना जल्दी से आउ ना ठीक छै हम उठबै छी अच्छा उठा सुनती हाँ दीदी कहलियो कि तोरे मन में अगर कुछ हो ना तो कुछ सामान ना ले दलियो हमेशा आ उनका प्रणाम पाती कर श्रद्धा भाव भक्ति से आ जे भी मन में मनोकामना होतो हिनका सारा भी जरूर तोरा पूरा होतो हाँ हाँ तो ले कुछ छोटकी अहाँ के की कबला या से लिया हाथ में आ उठाओ टाइम नेबो कबला छै बुझलखिन अच्छा से किया हमही ने कहले छलियनि कि टाइम नेबो ले लेथिन से तऽ कहने छलियै लेकिन किया कबला अहाँ के टाइम हुनका में पता नहि छनि हमर दादी जे जिंदा छलै ने हाँ। तऽ हम बच्चा छलियै तऽ हम नहि मोटाइ छलियै हाँ। निक निक पातर छलियै अच्छा ताहि दुआरे हमर दादी मानि देलकै कहलकै कि से हमर पोती फूल जेतै ने हाँ। तऽ हमर पोती टाइम नेबो लेके खाड़ होतै ओ सूर्य भगवान तब तो गलफुलिया के जेना अपने फूलल फलल तो टैब में फूलल फलल नहीं अच्छा लिया लिया सब आदमी गोर लागू उठा लिया छे देखे छौ बा चौठी चांद उगल छै चौठी चांद हमर बाल बच्चा के सबके अच्छा बुद्धि ज्ञान दिया नीक जी का नीक जी का श्रद्धा भक्ति भाव से इन्हीं के खाली खाए पर ध्यान दियो बुझला ना हाँ अच्छी गलती से स्वीटी माफ कर जे मन में होता से सच्चा दिल से मांगिए जरूर पूरा दो तोरो यो हुआ ना याओ कहै छै जल्दी से हाथ उठा के फ्री हो हम सुनू ना बाबू नहीं उठे है अच्छा छोड़ दी हुनका छोड़ दियो आओ तो छोड़ दिया तो या वहाँ हाँ कनिया हटलै कनिया ओतऽ से अच्छा हटे है दाइ चल ना गोर लागले ना आ ना अच्छा ठीक छै चल आ आ जा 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 भऽ गेलै यै हाँ हाँ ये एलो लाउ ई डाली लिअ अहाँ लिअ तऽ जाय हो चौठी चान जाय हो ई डाली हमरे कोबला है ना हाँ यौ हाँ अहीं के कबला यऽ बिसरि जाइ आ छी पता है ई कबला के केने है के? आँय? हमर नानी किया के देखने ने बियाह अहाँ अहाँ जरा भेल छल हमर तऽ अहाँ ओतबे टा के छली ओतबे टा के तऽ हमर नानी कबला केलखिन चौठी चान से से हे चौठी चान अगर हमर नहि तऽ जमाइ हमर नातिन के डाल सब भऽ जेतै नहि तऽ डाली चढ़ेतऽ बड़बड़ केनाइ बंद करू ना एखन हम अपने डाला उठेने छी आ तकर बाद हाँ अहाँ हाँ बड़बड़ केने तऽ चुपचाप नीक जिका चौठी चान से गोर लागू हुनका कहियौ कि अहाँके आओर बढ़ेथिन छी। हे चौठी चान हमरा तू समांग दीह समांग दीह आ एक मुट्ठी आओर बढ़ैहा तोरी के नहि तऽ याहे कहि दियौ सबटा बात हाँ, तऽ हम ई कहबै तऽ अहाँ की ये तऽ कहबै? हम मांगि रहल छियै तऽ हमरा देतै ने गे हम दोसरो किछु मंगबै हम दोसरो किछु अहाँ मांगि लू ने एक मुट्ठी आओर बढ़ैहा हे चौठी चान हमरा समांग दिया आ हमर बहू के कान खुआइस कि एक मुट्ठी और हम बढ़ि जइए हाँ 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 तऽ एक मुट्ठी और बढ़ा दिया हमरा किया तऽ छोट छिन छी तऽ हमरा साइकिलो नहि हाइक होइए चाहै छी दू बिता और बढ़ि जाय ताकि हम मोटरसाइकिलो हाइक ली जाय हो चौठी चान गोर लगै छी ई ना भेलै बात जाय हो जाय हो पकड़ू लाउ लाउ पकड़ू लाउ आ देख दे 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 दहियो पर ई गे दाइ गे गे तू हम मकई के बैल मकई के बैल दियो ने ये मैं कबला के नहीं चले मकई के बैल दाइ के बुझ हिनका अपनो ध्यान नहीं रहे छै कि मकई के बैल हिनकर छै आय दूध तोरी के लिअ लिअ अकरे ने जोरा मकई चढ़ै है आँय लिअ एकरा ओनाहितो जब ई कुमारि छलै तऽ एकरा बियाह शादी नहि होइ छलै तऽ माय कबुला केलकै आ कबुला कऽ के बेचारी चलि गेलै टींगा बिदोर फुलबरिया अगर आइ जे माय रहथिन तऽ ओते चीज तऽ हमरा नहि करऽ पड़तै आँय हमहूँ बैठल रहिती आ मायके देखती कि केना के पूजा पाठ करे है आँय एगो आ से बात हम करि रहल छियै तऽ एगो बात कहू की कहू जाहि स्थान पर अहाँ बैसल छियै हाँ ओहि स्थान पर आइ के दिन में माय बैसल रहै छलै इएह बातके तऽ अफसोस हमरो भऽ रहल यऽ कि आइ माय जे रहितै तऽ दोसरे दिन रहितै ओ नीक लागै छलै जतऽ से लऽ के मांग तक एकदम सेनुर फाड़ने रहै छलै आ ओनाहिते सीख लिख हमरे जकाँ छलै पिरसियामे की कहै छी मायके बड़ याद आबैए लेकिन बाबू हमरा की देलक ठीक छै देखै छियै बाबू अखे केनाहितो कऽ के उठा के लाबै छी आ गोर लगबा दै हाँ छी हाँ जाओ जाओ उठा के लाओ हुनका केना तो गोर लगतै प्रणाम पाती करते हुनकर सामान ठीक होते बाबू चला ने चौठी चन के गोर लागि लिह आ मरर भाङि दिह आ हम ओतऽ बैस के खा लेबै तब तो सुतलो रहबह तऽ कोनो हमरा चिंता फिकर नहि रहत बुझलह चला ने उठा ने बाबू बाबू ये बाबू मर गेलै ये बाबू मर गेलै बाबू बाबू ई की कहै छी यौ आ, बाबू केना चोर के चल गेला बाबूजी बाबूजी बाबू आ, बाबू वही ना यह ताता से बात संतारा रहिए गेल आ बाबू बाबू की भेलै कहली कि एखन किया चुप कराबै छै एखन तऽ नॉन स्टॉप तऽ आज के काने के चाही कान बाद में कान बाद में हर तऽ सुइटी कते महंगा दूध लौलियै यौ कते महंगा दूध लौलियै आँय आ 2500 के सामान हम लेने छलियै आ से देखियौ ओनाहिते पड़ल है मुँह मुँह ताकि रहल है बुझियौ तऽ आँय, खराब ने भऽ जेतै से तऽ सही बात कह लागे हाँ सबटा खराब भऽ जेतै आ सबटा फेका जेतै कोनो कर्मके नहि रहतै तऽ गे जब मरोड़े ने भंगेतै तब केना खेबी आय मरड़ भांगतै ना के भांगते मरड़ बाबूजी बाबू हाँ गे मुर्दा केना जेतो तोरा भांगे ले मरड़ ई हम हम जानै छी कि बाबूजी मुर्दा छथिन, अहाँ जानै छी कि बाबूजी मुर्दा छथिन। हाँ। लेकिन गाँव घर के लोग तऽ नहि ने जानै छै कि बाबूजी मुर्दा छथिन। तऽ चलू भंगवा दै छी मरल। मतलब बाबूजी से भंगबी? हाँ, सबके पकड़ के लऽ चलू। पानि तानि छोड़ाउ ने, बुढ़ा मरि गेलै, पानि छोड़ाउ ने। तोरी भला गेलै तऽ ई पहली बार हम सुनि रहल छी कि मुर्दा मरल जेते भांगै ले। चुपचाप रहू न, चलू। कथी? मरल आदमी से ई काम नहीं करवाती। अहाँ चुप रहू, अगर नहीं करबै तऽ के करतै, के भांगतै मरल? आय चुप रहू। हमर भाबुए ठीक हिया, सबटा बात बुझे। ए, भावो के नाम लऽ नहीं सकै छियै, भावो होतौ। चलू ने तऽ पकड़िए पकड़ू ने बाबूजी के, छटकी पकड़ू तऽ। हम टांग पकड़ै छी, हाथ पकड़ू। यही दाई, हाथ पकड़ू। हटना गए, तू हटना। ई अपने तू अथी के अफरै छै या आबै छै बाबू के पकड़ै। ओ धम धुसरी नहीं तऽ यहाँ एम्हर आउ ने ये भाबो। उमर हम जी के भाबो के जा। जा। पकड़ ना गई। उठाओ उठाओ उठाओ। रखो उठाओ। हाँ हाँ। आइले रखो। आइले रखो आराम से। ये गंजन कथी ले करे छी लहास के? चुपचाप रहू ना, यहाँ चुपचाप रहू ना। हमरा बाबू के तू गंजन क दे। हम पकड़ क दे। पकड़ छलु। ई न होय कि साला के डहे से पहले महक जाए। एहन बात करे कि पकड़ पकड़। रुको ना। आय। की कहै छी? लिबाउ न करे, लिबाउ न। इति पे आइक तक झड़क कनी साइड कर दे। हां पाछे से उठा। दीदी चुप कनी यहाँ। सुनती ना गदाई के केना करे है बाबूजी के। आ ई हटाओ, ई हटाओ। बीच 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 बीच। हां भेलै? भऽ गेलै। एके गो भांगि देलकै, कोई बात नहीं। एकोटा हम खा के जा, हम केना खेबै? हमर तऽ बाप मरल है, हमरा तऽ घोटेबो नहीं करते। दिमाग नहीं हो, दिमाग नहीं हो, मारो दिमाग में दिमाग खुल जतो। हाँ, जब खेबही नहीं तऽ कान में केना सकबही? हाँ दीदी एना केना भैया के करै छथिन? उठा ना गे, उठा ना, टाइट भऽ जेतै लात। ओंघराव नहीं एतै, ओंघराव ना भऽ गेलै। ओंघराव एतै। नहीं, हटू ना, बीच में से निकलू ना, मरल भंगा गेलै ना, आब भऽ गेलै। हटू। आब की करबै? आब करबै की? पूजा पाठ भए गेलै तऽ आब सबके मिलके प्रसाद खा लेब नै? बता भऽ गेलहुँ अहाँ। आँय, आ तऽ हमर बाप मरल पड़ल यऽ, आ हम जाउ प्रसादी खाइ लए, घोटेबो करत हमरा। अहाँके ने साफे दिमाग नहीं है, साफे दिमाग नहीं, एक रत्ती के दिमाग नहीं है। आइए प्रसाद खेने रहबे, कुछ पेट में रहतै तब ने हुब कर रहबै, तब ने कान में सकबै। आँय बात बुझे है नहीं नेबे करे कहि रहा के सबको। चलो फ्रेश में खाबै छियै तब प्रसाद मिलकर खायब सब कोई, बुझलौ? चलो चलो सब तऽ फ्रेश सही हो बात जाइए। कहले, ओने तो पाइ लागल है, सब सामान में पाइ लागल ये। सबटा बर्बाद भऽ जायत। 2500 रुपया लागल है। आ दूध जनबे कर छी कते महंगा छलै, कते महंगा छै दूध। दूध खातिर भरि गांव बौआ गेलौ। सेहा कहियौ नाही। ठीके बात कहला। चल चल चल, केना छोड़ि देबै? आँय, चल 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 दाइ चल, फ्रेश भऽ जेतै दाइ। हम भी जा रहे हैं फ्रेश होने के किया? लिए। कहलियनि कि फोफी की? ए फोफी, अहाँ एक मिनट। कहलियनि कि से मैदान तरफ चलथिन ने। बाल खसी कहि के ना, अहाँ कखन खानाइ छोड़ि कऽ अहाँके नहि लगल हो की कहत? सुनत भैंसुर तऽ की कहत? जाउ अहाँ, अहाँ जाउ, जाउ अहाँ जल्दी, हम कनि फ्रेश में नहीं आबै छौ। हाँ, जाउ ने यौ, जाउ ने, जाउ। फोफी बोले हम भी जा रहे हैं, थोड़ा रेस्ट करके आ रहे हैं आप। अच्छा अच्छा, जाउ घर में पंखा में थक जाउ। गए तो फ्रेश फ्रेश होके आ रहे हैं। अच्छा अच्छा, हाँ घर में पंखा छै। हम जाइ छी ना। चलू कल चला देब हमरा। अहाँ, हमहूँ जाइ छी। नहि कहा ना, हमहूँ जाइ छी। चलू, मुँह कान धोकऽ आबै छी। कतौ आबि गेलहुँ से नहि कहि, तते ने दारू पी लेने छलियै से नहि कहि। आब हमरा होश आयल। अगनामे तऽ कोइ नहि देखाइ दै छै से नहि कहि, कोइ नहि छै अगनामे। हमरा आदमी के भूख तऽ बड्ड जोर लागि गेल हन। बाप रो बाप, अरे तुरी के रंग बिरंग के खाय वाला चीज सब पड़ल छै। हमरा तऽ के भूखो लागल यऽ, इएह में से खा लै छी। ने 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 बस। रुपै हमर बाबू तऽ मरि गेल छलै तऽ ई जिलै केना हँ आइ तऽ कहू बैस के तऽ गुबुर गुबुर केना खा रहल है ये कहाँ गेलू ये ये कनि दर्द दर्द ये मर जाओ की भेलै बुझियो ये म्या गे म्या आइयो बुढ़बा तऽ मरि गेल छलै उहे तऽ हमरा आश्चर्य लागि रहल ये ये हाँ चलू तऽ बाबू के देखै छियै मरल है कि जिंदा है कन हाँ हाँ सही में उठ वही तू हमरा कथी ला डरबै छै देखो ने चिकरो राक्षस जी का का मतलब लगा भूत है भूत हाँ हाँ भैया भूत लगते लगते मरे हाँ देखै छी ये नहीं डराना ये हमरा नहीं डराना हमरा अपने डर होइया छुइयो ना देखियो ना देखा ना छू के कंट्रोल कंट्रोल ये आई को घबराई है हमरा पर कथी चढ़े जाओ नंबर देखियो ना नहीं जाब नहीं जाब हमरा देख के किया डराय छै हम थोड़े मरि गेलियै हन हम तऽ जिंदा छियै जिंदा छा हाँ, ई की सुनि रहल छी हम तऽ जिंदा छियै ये बाबूजी कहै छथिन हम जिंदा छियै सही में छै जिंदा के देखियो ना देखथिन ना जाके बाबू देखियो बुझी हां छुले ये जिंदा है हां जिंदा है जिंदा है जिंदा है गए बाबू हाँ तू तऽ मरल छला ई फेर केना जी गेल हक तू तते ने गुड़की पी लेलियै सब इएह सब तू सब बुझलियै मरि गेली गुड़की गुड़की दारू पी के बेहोश भऽ गेल छलियै बुझ ए डुप्लीकेट दारू जब पीबहक तऽ बेहोश नहि हेबहक आँय? दैया के बाप रे बाप कह देल तू जा कते कना रोहट घर में भऽ गेलै पेड़ के ई धऽ देलखिन सबटा के पेड़ के धऽ देलखिन झूठा के नाटक करैत रहै छथिन भरला चौरचन सन के पाबनि दिन में एहन तरह के तू बात कर ललहक आँय एतऽ सब हक्को बिको भऽ कऽ कानै छलै खीजै छलै हिनका की शरम होतै हमरा सबके पेरलखिन ना आँय दारू पी के जे घर में तऽ तमाशा केलक आँय ओते दवाई बीरो लाबि के दै छियै आ से दारू पी लगी हाँ आ भरला चौरचन सन के पाबनि में सबके पेर के राखि देलखिन ई सबके पेर कऽ के दैया के दैया बुझ कनिया दोसर दिन सब दारू नहि पीबै हाँ आब नहि आब की पीबहक हाँ बात करैया तू भरला संग के पावन के दिन में दारू नहि पीथिन। सबके परेशानी कऽ देलहक आ तब कहै छहक दारू हम नहि पियब आब आब नहि पीबै दारू कते पर पहुने छलै सबटा डरा डरा के परेशान भऽ भऽ के दैया के दैया सब परेशान भऽ गेलै पूरा हिनका गाँव में चक्कर में शोर भऽ गेलै से फलामा के बाप मरे वाला है फलामा के बाप मरे पबनी वाला है त्योहार में नाटक खड़ा केलक रह आ घर कोई में बुझतै कि बुढ़वा दारू पी के पड़ल छलै बुझतै कोई सब घर में खेल के एहन गलती कखनो कैल नहि करत तू नहि आब नहि पीबै आब तोरा 20 बेर मना करै छलिया कहै छलिया बाबू हो बिहार में दारू बंद छै बिहार में दारू बंद छै हैं? नहि पियल कराओ दारू दारू आ तैयो तू डुप्लीकेट दारू पी पी के तू बीमार पड़ जा कहियो नहि तऽ टीना भीतर फिर बढ़ जा चलि जेबा डुप्लीकेट पियै के चक्कर में आब नहि पीबै आब छोड़ि देलियै बाप आब छोड़ि देलियै आब छोड़ि देलियै हैं? खेलला हँ केलियै किया दिया तऽ जा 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 बथान पर सुतिया ठीक छै आफत में डालि पाबनि देलक त्योहार के दिन में बुझत चौरचन पाबनि सब खेलकै खेलकै पिलकै सुतल होते है अपना सब त्रिपेक्षण करै छी अखन तक नहि त्रिपेक्षण करै छी हटाउ ना प्रसादी दियौ ना सबके खाय लए ये दै छियै दै छियै दाइ लिअ दियौ सब गोटा के खेतै स्वीटी के दियौ स्वीटी के लाउ हमरो लाउ रुकू दै छियै बुढ़बा लागि के हम तऽ तंग तबाह भऽ गेलहुँ आँय? एना कहूँ लोक केलकै हन स्वीटी कहाँ कतऽ से पी खा के आबि गेल ई एक काम करू सबके परेशानी में डालि देलक लाउ राजो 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 अहाँ तऽ बैठू हाँ आ तऽ बैठू आ आता बैठ के अही लऽ खाउ बुझलियै एते खेबै ये आकाश के जते खायब साइड तते कऽ खाउ लेथिन ने कुछ दैया के दैया की हाल भेलै आइ घरमे पाबनि तिहारके दिनमे आँय सब अहाँके बापके कारण। जय हो, जय हो चौठी चन। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए चौरचन सन के पाबनि में देखलिए हमर बाबू कते बड़का ड्रामा केलकै। हैं ओहो कथी लए केलकै, कहाँ कतऽ से ई गुड़की दारू पी के एलै आ एते बड़का ड्रामा ठड़ा कऽ देलकै। आ ओकरा लागि के सब घरबारी अपन परेशानी में पड़ि गेलहुँ, परेशानी में पड़ि गेलहुँ। हैं एना नहि करबाक चाही। जब बुझै है बिहार में दारू बंद छै तऽ किया अहाँ पीबैयौ सड़ल पाकल दारू तऽ? हैं ताहि दुआरे अपने सबके कहै छी, ओनाहितो पाबनि तिहारके दिनमे तऽ पिनाइ खेनाइ तऽ नहि करैके चाही लोकके। हैं नहि करैके चाही। ताहि दुआरे जेहन गलती हमर बाबू केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। अरे चौरचन पाबनि छै, अरे चौरचन पाबनिमे अहाँ हँसी खुशीसँ चौरचन पाबनि मनाउ। हैं एना जे ड्रामा करबै तऽ ओना नीक लगतै, कोनो घरबारियोके नीक नहि लगतै। तऽ एहन गलती कखनो नहि करब। अरे धूमधामसँ चौरचन पाबनि मनाउ। हमरा सबके दुख भेल तऽ भेल, लेकिन अहाँ सब धूमधामसँ मनायब खुशीसँ। ताहि दुआरे हमरा पूरा टीमके तरफसँ चौरचन पाबनिके ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। खुशीसँ चौरचन पाबनि मनायब।